कनियाके बच्चा होनहार सेहो छै। घरमे हमरा तऽ केओ अछि नहि, केनाके की हेतै से हमरा किछु नहि फुरा रहल अछि। अच्छा कहै छै मंगलाके जे नैहरे लऽ कऽ चलि जेतै सएह ठीक हेतै। मंगला। हाँ बाबू। कनि एम्हर आबऽ दलान पर। की भेलै बाबू? कहलियै हँ जे कनियाके तऽ बच्चा होनहार छै। हाँ से तऽ इहे महीना है, 9वां महीना चढ़ि गेलै, लास्टे है। आ घरमे केओ छै नहि। से तऽ कोइ है नहि, मैं तऽ देखला सवेरे सकाल गुजरि गेलै। तऽ एहन करऽ जे कनियाके नैहरे लऽ कऽ चलि जा। नैहर? ओहिठाम ओकर माय छै, माय बाप छै, सब छै, ओतऽ देखरेख करतै। एहिठाम के के देखतै से बात? ओहुना पहिला बच्चा नैहरेमे होइ छै, सएह ठीक होइ छै। हँ से तऽ हेबे करे, से बात तऽ ठीके कहै छै। पूछि लै छै कनिया से की कहै की। हँ ठीक छै, पूछि लऽ, चलि जा लऽ कऽ ओहिठाम। पूछै छी बाबू। हँ। जाय ला तैयार है, कहलकै ठीक हम जायब, ओते रहब। हँ तऽ ठीक छै, तऽ लऽ कऽ चलि जाउ। आ फेर जब धिया पुता नीके नीके भऽ जेतै ने, हँ तऽ फेर दिन तका के लऽ कऽ चलि एबै। हँ हँ हँ। की? हँ। बाबू ठीक है तऽ जाइ छै की? हँ ठीक छै, चलि जाउ। गोर लागै छी। जाउ, नीकसँ रहब। ठीक छै बाबू। माय बाबूके कहबै जे कनि ध्यान देत अहाँ पर, बुझलियै ने? ठीक छै। चलि जाउ। चलू। चलू ने आब। चलू, आरामे आराम से चलब, ले ऊँचा देख के। ठीक छै। गड्ढा गुड्ढी में नहीं लाइट धऽ देब, एक रंग से चलू। चलू आराम आराम से। यौ ई तखनसँ धीरे धीरे रहै दर्द, आब तऽ बढ़ल जाइ छै। चलू ने तऽ, आब चलि जेबै ने तब तक। मैगी। गाड़ियो घोड़ा देखै छियै गाँव घरमे चलबे नहि करै, रोड मेन रोड पर जेबै तब टेम्पू मिलत। चलू, देखो हमर कन्हा पर हाथ राखू, कन्हा पर हाथ राखू। मैगी। आराम से चलू। यौ रुकू ना। आ चलू ना, टेम्पू पकड़ लेबै। बहिबा के रस्तो पे आती है नहीं जे। हे भगवान, अभी नहीं होई है, घर पर पहुँच जेबै तकर बाद जे होय के होतै से होई है, नहीं तऽ रास्ता पेरा में अगर भऽ गेलै तऽ फेर एकर देख रेख के करतै? चलू ना। माय। फेर एतऽ भऽ जेतै तऽ दिक्कते भऽ जेतै। चलू, घरे पर होतै नीके से, फेर भऽ जेतै तऽ। चलू आराम आराम से चलू ना। आ बस नजदीके है, कन टेम्पू पकड़ि लेबै, मेन रोड पर बुझियौ आबे वाला छियै। अहाँके मेन रोड कट छै, हमरा दर्द से बेचैन भेल जाइ छी अब। देखियौ, तखनी से दर्दे नहि होइ छलै, घर पर छलै, तऽ जाउ घर से बाहर निकललियै तऽ दर्द शुरू भऽ गेलै। होइ छलै, कनि कनि होइ छलै, आ जो जो चलै छी तो माय गे। बर्दाश्त करू ने। नहीं नहीं, आब हमरा बुते बर्दाश्त नहीं हैत। माय गे। बर्दाश्त करू ने, बर्दाश्त करू ने। माय गे माय। केकरा कहिए, सुनसान जगह में कोई भेटियो नहीं रहल है, केना की होतै से नहीं जान। माय गे। सुन ना, अहाँ एते रुकू, हम तब तक बजे नहि आबै छै। देखै छियै एगो आस पड़ोस में एकटा घर देखा रहल, हम बजे नहि आबै छी। एते रहू, एते रुकू, हम बजे नहि आबै छी। माय गे। माय गे माय। देखो जल्दी। के छी अहाँके? कनिया छी? हमरे कनिया है, जाइ छलै ससुराल। हाँ आ ई कहले पूरा महीना छै। हाँ, पूरे महीना, कल के 9वां महीना तऽ कहलियै ओते पर धिया पुता होतै तऽ नीक रहतै। यौ कनिया के हरो तहरो लगा दियौ ने यौ, रोड छै ने यौ, की कहै छी? हाँ लगा कऽ दियौ। बाप रे बाप। कनिया दम धरू दादी नीचा में दम मारू नीचा में दांत पर दांत बैसाओ। हे भगवान, नीके नीके हो जाए, नीके लाले भ जाए। नीचा में है तोरा में 1 किलो लड्डू चढ़ेबा। आबि गेल अछि। बड़ा कष्ट होइ है। बाप रे बाप। भऽ गेल भऽ गेल भऽ गेल। अरे मुड़ी निकल गेल छै, रुकू ने, शांत रहू ने। अहाँ तऽ दाँत खींचू, दाँत खींचू, दाँत खींचू, दाँत पर दाँत बैठाउ, नीचा में दम मारू। जल्दी करू ने, भेलै। हे बुआ रुकू ने, कनिके देरी छै। कनि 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 एक बेर आरो दम मारू, भऽ गेलै। हमरा तऽ जी घबराइ है, मन घबराइ यौ है। बौआ नहि घबराउ यौ। नीके लाले भऽ जेतै तऽ। और एक बेर, एक बेर कनिया, एके बेर। बाप रे, पूरा देखो पसीना छोड़। एके बेर, एके बेर भऽ गेलै यौ। हाय, आब कैला ने करै छी? रुकू रुकू, शांत रहू, शांत रहू, भऽ गेलै। भेलै, जल्दी करियौ ने। अरे एक बेर, एक बेर और दो, एक बेर और, कनि जोर से, जोर से दम मारू, जोर से, जोर से, एक बेर आरो। भेलै ये, जल्दी करू, हे भगवान। अरे भऽ गेलै। नीके- छियो कैला अहाँ टेंशन लै छै? कनिया बड़ सुंदर रहत। नीके- कनिया- नीके जल्दी कनिया- करियौ। कनिया, एक बेर, एक बेर आरो, बेहोश भऽ गेलियै ये। एक बेर आरो, एक बेर आरो, एक कनि जोर से, जोर से, जते दम होइए नीचे मारू। अरे भऽ गेल यौ, यौ भऽ गेल। भऽ गेलै? हाँ भऽ गेलै। कोन बच्चा है, देखियौ तऽ। है यौ, बेटा है यौ। बेटा है? हाँ बेटा है। बाप रे। यौ, अहाँ सबके नहि देब, हम अपने राखब। राखू। बाप रे, हमर कनिया ठीक है ने ये? पहले बच्चा के पहले एगो बच्चा के झाँप झाँप हवा दियौ ने लागि पहिले। जेतै। उठू ना। हाँ यौ, कनियो ठीक छै, नहि कुछो भेल। ठीक है ना? हाँ ठीक छै। कनिया, कनिया, एक कता से पकड़ू ना बच्चा कोरा में, एक कता से पकड़ू। ना ये। अरे ओहि कता से पकड़ू ना बच्चा के। हाँ, बच्चो है, एकरो सम्हारे के है ना। अहाँ उठू ना, बच्चा के लऽ के पहिले उठू ना। उठू उठू। सुनू ना, अब नैहर कथी ला जाब? चलू अब अपने घर, जे होते सब कुछ हम अपने करब। की तऽ इहो लऽ लिअ। हम अपने सब कुछ कऽ देब, अहाँ कुछो करे के जरूरी नहीं है। जते सोयरी के कपड़ा होते सब हम अपने धो देब। चलू। आदि गुड़ सब नैहर सब्जी जाके आनि देबै, जरूरी नहीं। चलू। आदि गुड़ हम अपने गोसाई पर चढ़ा देबै। चलू, नैहर नहीं जाबे।